कथी भेल? इनका हाथ पैर नहीं चला तो के? हाँ, एना करब तऽ चलि आयब। हाँ, अहूँ सर्दिए मूडमे आयब। एना करबै। हाँ। सर्दी हो गेल। माइक my जाता। रोल एक्शन। बाबू, कते सर्दी बोखार लागि गेल आ काल खुना तऽ एते बोखार लागल जे बोखार से देह चढ़ैत। कट। अब वो टेंट शॉट लो। ओकरा के तेल हाँ। लगा। वह हाथ लग बाह बाह। प्राण चले गेल। अथी। रोल। रुकू ने सर, कोनो डायलॉग, कोनो दीदीके नाम लऽ लेब। कहिया अभी तक नहीं हमरा दिया एलै। तोरा के केना पता हो कि तू अइबे कर? दीदी के नाम लेबो छान। हाँ, ओकर तऽ तबियत खराब है। केकरो नाम लो। कोनो कोनो कुछो वाली दीदी नहि रहै छै। केकरो नाम ले लेबे, कहली काल ओकरा दवाई आन देबे ला, कहू ना। क्यों न लोहना वाली दीदी के कहने चली घरे आवेल हॉस्पिटल। न, लोहना वाली दीदी कहलक कि लहसुन आ तेल करका के अथी लगा लेबा ने कनिया भर दे तऽ अथी पूरा सर्दी ठीक हो जेतौ। लगा रहल छी। हाँ, चाहे कुछो वाली। चाहे दिल्ली वाली। चाहे बड़की अथी बड़किया दीदी के हमरा लोहना पर वाला। उ मोटकी दीदी चाहे कह पता। हाँ। बड़की। लोहनेपुर वाली कहब। लोहना। चाहे जनकपुर वाली दीदी। अहाँ भीतर जाउ ने गुंजा। रेडी, रोल एक्शन। लोहना। जनकपुर वाली। जनकपुर वाली। ई नहीं। ई समय ना लगा। लगाओ, मतलब वो अथी नहीं। जनकपुर वाली दीदी कहे। आप मुँह कान में लगाओ ना। मुंह में ना लगा, मुंह के मुंह तो मुंह में लगो ना सीन में। आधा लुलु लगा। वो तो चले। हाँ, एना के मजा ढेर है। रोल एक्शन। जनकपुर वाली दीदी कहलकै या कि लहसुन तेल पका के मल लेबा तऽ पूरा बोखार सर्दी उतर जतौ, ओहिके लेल मजै छी। कट। वाइट लगाओ, वाइट लगाओ, लगाबैत रहो। साँचो तेल लगा लै छी ने तऽ तनिका मन हौला होइत रहै छै। आब अहाँ आयब, आयब तऽ अइले बैठ के वाह, कथी करै छी दीदी? आराम से, जेना अहूँके सर्दी भेल हो, सुर सार करते आउ। हाँ, सुर सार करते। रेडी, रोल एक्शन। साँचो के तेल लहसुन पका के मज लेली तऽ तनिका देह हाथ हल्का बुझाइ हव। वाह, कथी कर छी दीदी? कट। कथी करू? कट। आब तू एकदम फ्रेम में दुनू गोरा के टूए शॉट लो। कथी करै छी कनिया? जानो पड़तो जहाँ मैले बोले। हाँ, कथी करै छी कनिया? तेल लहसुन लगा के मजै छी। रोल। आ मजते मजते। एक्शन। कथी कहू कनिया, तेल लहसुन पका के मजै छी, बहुत सर्दी हो गेल हवा। दीदी, बाप रे, सर्दी से माथा बड़ दुखाय, हमहूँ लगा लै छी। लगा ला। आ दीदी, चलू ना वनी हॉस्पिटल दिशा, बाप रे। हॉस्पिटल जेबू? बड माथा दुखाय सर्दी से दीदी। तो चला ना। चलू ना दीदी। कट। ठीक है, हमरा कोई नहीं मारला। एक मिनट लग चल ना। हे चल, कहलकै ना चला ना। चलै छी दीदी, अहाँ लगा ली तऽ तनिका हमरो लगाबे दू ना। लगा ला ना कनिया, लगा ला ना। तेल लहसुन लगा लेबा ना तऽ एकदम हौला हो जतौ। मुदा कम 1-1.5 मिनट सीन पुगैयौ ना एगो सीन। हाँ, तो रेडी, रोल एक्शन। ये कहाँ पे हम बोलते? ये कर है तऽ हम केना बोलबै? ई कहै छै चलन तब तऽ कहै छै ओ चल। कहलकै चला ना। चला ना। चलै छी तऽ चलै छी तऽ दीदी, उहे मुदा अहाँ लगा लेली तऽ भए गेली, हमरो लगाबे दू ना। तऽ चलै छी, वर्डिंग कम से कम 30-35 सेकेंड घीचू। तऽ ई कर। रोल एक्शन। चलै छी दीदी, रुकू ना, अहाँ लगा लेल तऽ भऽ गेलै, आ हमरो लगवा दू ना। तऽ लगा ला ना, लगा बड लेबै तऽ माथा दुखाय। तोरो देह हल्का भे जतौ। ऐसे लहसुन तेल बड़ा फायदा करे है। हाँ, सही बात कहै छी दीदी। नाक कान में ना जब लाबा तऽ नाक कान में धऽ दे। टू शॉट लगाओ। कान में धऽ दै छै तेल लहसुन। लबा ना, कान में धऽ दै छियौ, नाक लबा में। कान नाक में धऽ दे। नाक में ना, कान में लबा ना कनिया, कान में धऽ दै छियौ। दीदी, लगा। ना दीदी, अभी हॉस्पिटल जाइ छी, आयब ओनी से तब धऽ देब, तबले देहे हाथ में लगा लै छी। रेडी, रोल एक्शन। देह हाथ में तऽ लगाइए लेला, लबा कान में तेल धऽ दै छियौ, सर्दी छूट जतौ। ना दीदी, अभी हॉस्पिटल जाइ छी, हॉस्पिटल से अयबै ने तब बोले धऽ दे। आ तऽ ला, मजला जल्दी जल्दी। भऽ भऽ गेलै दीदी, चलू ने। कट। चल ना। हाँ, भऽ गेलै दीदी, चलू ने एक बेर औरो लेब। हाँ, चला चला कनिया, ई तेल हम घरमे धऽ दै छी। लेकिन उठे उठते उठते एगो बात बूढ़ पुरान सही कहै छै कि अथी तेल लहसुनमे बड्ड फायदा है, अथी बड्ड बड्ड ताकत है। आ बस अहाँ अन्दर जाबी अयलै तोले जेनाकि तेल धलकै या गेट लगलकै आबि अयलै, ई तोले अहाँ कुछो कुछो बजै छी, इहे रास्ता है, एहि निकल जाए। दुनू गोरा बातचीत होइते रहैके चाही। इहे कहते, हम कहबै से दीदी चलू ने, तभी कहते। हाँ, चलू ने दीदी। रोल एक्शन। चलू ने दीदी आब। चलबै? हाँ। तऽ रुकू, हम तेल धऽ के अबै छी। आ एगो बात कहै छी, बूढ़ पुरान ठीके कहै, तेल लहसुन। सर्दी बुझाइ छौ? एके चप्पल मारबो तऽ पूरा सीन सिखा देबो तोरा सबके। कथी के कलाकार छै तू सब? हर बेर बतबे पड़तै। लेकिन हमरा पर बड़ा यार, आदमी छी अहाँ सब, कहिया सीन सीखब जीवन में? ने रोल। अभी ओकरा एक बेर सटाबे दू न, बुझाइ छै पट्टी सटेले माथा पर ना रहै छी धरी, देखियौ। ये छोड़ दी न, वो घर जका करी वहीं जोत फोत आदमी सब त औजार का कपड़ा नहीं था। फुर्ती है ना। एना कऽ के रहै छी धरी, देखलिए? आ एते वही पे जल्दी नहीं- सटले रहे ना दो हो मर अतेक जल्दी नहीं हटाए, नहीं सीने में। हाँ, मतलब भइयो जल्दी करा के अटक गया। हाँ, वही पर पानी नहीं ढकते। हाँ, तभी जा चश्मा हम कत धे देली, वही के वो जार पहला था। 2 घंटा बगली। तऽ अखन तक लए नहि अलैया। आ ढौआ जे लिए के रहै है तऽ दौड़ल आयल हे छनरपुर वाली, कथी हब लाउ ने, कऽ दै छी। आ एखन ओते बाजी फोन केलियै, एको बाजी नहि अयलैया। कट। अभी ये फ्रेम वाइट लागल है ना, अभी हे लुखिया तो कहीं गिरते आ उ निकलते पड़ते पड़ते। आ देख लेते तब देखती तऽ हदरा के हल्ला पारते घर में से हमरा, हम घरे में छी। रेडी एक्शन। बाहो, ये लुखिया, ये लुखिया छी my गे। गे माई, भौजी, ये भौजी, कथी भैया, भैया हौ, सुनबो नहीं करे, देखो ने कथी भऽ गेलै। भौजी, भौजी। ये सुखरा। कट, सिंगल शॉट। अरे ये ने रुकिया टुटिया वाला दो सुतले सुतले दिन कटि। बड़ निक लगैत है तब यहाँ। मुंह उठा तो। आराम मिली। कोनो बात नहीं है, आराम करू ना। सिंगल शॉट। 9 बजे दिन के सुति के उठू। आई सबके बीमारी आहे वाला है। हमरो ई सुखरा। रेडी, शांत, रोल एक्शन। हमर नहीं है बीमारी वाला, हम बैठ गेल। हमरा सबके लेकिन अहाँके फैमिली मेमोरी आबऽ। मुंह कान में ठोक रोल रंग के मन। नहीं, लड़की बाप रे बाप, बाबा दादा सर मरल के रहै नहीं छै, लेना। बाप मरल रहै छै से कर लड़की सब छोड़बे न करै। सबके। रेडी, रोल एक्शन। ये सुखरा, कनि करू ना डॉक्टरवा के फोन, अब तऽ हमरा देहे नहीं उठैया गे माय। कट। हाँ, सही छोड़ी, भौजी के मारे का ना। हाँ, तऽ ओकर ना रहल। ई हमर बहुत ऑल शॉट। Ready, roll action. अच्छा रुकू भौजी, गे तू भौजी के उठा के बैठो ता। भौजी, उठो। एने उठे के मन करे लुखिया। ये कहै छले कनि टहल कऽ दू तऽ अहाँ सब हेलो? नहि सुनै छले। डॉक्टर साहेब, हम सुखरा बजै छी। कहली का कि कंका हमरा भौजी के बड्ड तबियत खराब है। हाँ हाँ, अखने आबे पड़त। अच्छा अच्छा, लू अबै छी डॉक्टर। तोले तोले भौजी के गरम पट्टी कर दही। कट। अच्छा, ठंडा पट्टी रहै छै ने। पानी पट्टी के चलो डाले के पानी पट्टी का। टाइट लो ना सर। ताले। ताले भौजी के। पहले भौजी के पानी पट्टी। गरम पट्टी। चलो, रोल एक्शन। तोले भौजी के पानी पट्टी कर दही। गुड। ठंडे पट्टी ठीक रहती। वाइड शॉट, सीन में आउट हो भाई। नहीं, अहाँ इलाज से लगाओ ना। ई जे कहतै ठीक भैया, हम पानी पट्टी कऽ दै छी। पहिले भौजी के पकड़ा बस। खत्म भौजी कर तो दू, थ्री सेट लगा दे, खत्म कर। ठीक। ई डॉक्टर के एंट्री कतऽ होतै तऽ? एगो इंटर कट के बाद। रोल। एक सेकंड, आउट नहीं चलिए। हाँ, एक्शन। कनिया आग हमरा के देते मरबे त।